की रे तेरे नाम, कतऽ जाइ छै रो? पढ़ऽ लए जाइ छी भैया। ओह, जहिया से प्रेमिका छोड़लकै तहिया से पढ़ाई लिखाई पर जोर छौ। हाँ भैया, पढ़ै छी आब। एहिमे की छौ झोरा में? ओहिमे मनोहर पोथी छै भैया। पापा एडमिशन करवा देलकै आंगनबाड़ी में, तऽ अ से य ल तक सीख लेने छै। मैडम जी कबीर काने के क्लास लेथिन भैया। उसके ना मिलने का मलाल तो रहेगा, दिल को लाख समझा लूं पर ख्याल तो रहेगा। मैं इस जहान में एक शख्स का भी हकदार नहीं था क्या? भगवान से ये मेरा सवाल तो रहेगा। छुटे ना छुटे मुँह से रंग तेरा डोलना। प्यार में जे धोखा भेटे छै से वाला गीत कनि बजाउ तऽ यौ। रे तेरे नाम, एग्जाम जे देने छलियै तऽ की भेलो एग्जाम में? फेल कऽ गेलियो हम कतौ सक्सेस नहि भेलियो रो। एते मोन लगा के पढ़लियो तैयो फेल कऽ गेलियो हम। प्यारो में एकटा सच्चा प्रेमी नहि बनि पेलियो आ पढ़ाइयो लिखाई में हम फेले कऽ जाइ छी। हमरा बुते नहि हेतौ I S ताई एस बन। ओकरा से केना हम बदला लेब? ओ एन्जॉय करैए, खाली स्टोरी लगबैत रहैए। रे बाप रे बाप, कतऽ कतऽ घुमैए। हम बता मुँह बन्द नहि भऽ रहल छै रे बौआ। रे तेरे नाम, अते नहि सोच प्रेमिका बारे में, पागल भऽ जेबै। हम पागल छियो भऽ गेल, हम 50% ऊपर छियो पागल भऽ गेल। हम इम्हर मूव ऑन नहि कऽ पाबि रहल छी, उम्हर ओ एन्जॉय कऽ रहल एनिवर्सरी मनबै, बुझलक? दिल की आवाज को इजहार कहते हैं, झुकी हुई नजरों को इकरार कहते हैं, सब कुछ पा लेना ही इश्क नहीं है, कुछ खो देने को भी प्यार कहते हैं। चलना जवारी भोज छै, भोज खई हैं। छौ जवारी भोज? हाँ। ओ रसगुल्ले हमरा मेंटल हेल्थ के अपडेट करतो। चारि पाँचटा धसबै ने। रसगुल्ला छेना, खोआ वाला छेना छै ने? हाँ रो। चल तऽ खा कऽ अबै छी। की रे तेरे नाम, आ इएह ठमा बैसल छै? आंगनबाड़ी बंद छौ? हाँ, ई मैडम जी के दोसर ठमा गेल छै मैडम जी। तोहर तऽ पिताजी विवाह ठीक करै छौ। नहीं, हमरा बियाह दान से कोनो इंटरेस्ट नहीं। अब उम्मीद नहीं है इस जमाने से, अब उम्मीद नहीं है इस जमाने से, सब छोड़ जाते हैं किसी न किसी बहाने से। रे तेरे नाम, के? ई केक के ऑर्डर केला देली हैं? आइ छै बर्थडे छै हमर प्रेमिका के जन्मदिन। ओ, भीतरे भीतरे लेकिन ओकरा से बड प्यार करै छै तू। ओ बहुत ऊपरो ऊपरो करै छै, भीतरे भीतरे। 500 रुपया कनि दे, पैसा दे, केक कटबै, बुझलिही? रे तेरे नाम, आंगनबाड़ी में केला मारि कऽ लेने रही? खिचड़ लए रहे, मारि भऽ गेल। बुझै छै सब हमरा, हम छी टूटल दिल के, तैयो हमरा सब पिनकबैत रहैया। खिचड़ नहि दैत रहै दुआरे एक आदमी के मारलियै, बुझलियै?